हेलो। हेलो, नमस्कार सब गोटा के। जय मिथिला, जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आओ जुड़ू। सभी हिंदी भाषियों को, सभी हिंदी ऑडियंस को मेरे तरफ से नमस्ते। कैसे हैं आप लोग? हर हर महादेव। आज तो महादेव का दिन है, चतुर्दशी है, तो आइए जुड़िए आप लोग। आओ जुड़ू मिथिलावासी सब, अहूँ सब जुड़ियो। की हाल चाल छै से कहियौ। की सब होइ छै? एखन तऽ फ्री टाइम छै, जुड़ि सकै छी अहाँ सब, जुड़ू। हेलो, जुड़िए आप लोग। की हाल चाल छै? आइ तऽ भोला बाबाके दिन छै। आइ तऽ सबगोटा हैत पूरा पाठमे एकदमसँ मस्त। आओर सब कहियौ, की हाल चाल छै? की सब भऽ रहल छै? उम्मीद करै छी सबगोटाके आब पूजा पाठ भऽ गेल हैत, फलाहारो भऽ गेल हैत। हेलो, जे जुड़लहुँ हेँ जुड़े जाइ जाउ। आइ हम भोला बाबाके भजन सेहो सुनायब बढ़िआँ बढ़िआँ। आउ जुड़ू अहाँ सब। की हाल चाल छै आप कहियौ, की सब भऽ रहल छै? आइ तऽ भोला बाबाके व्रत अइ, पूजा अइ। भोला बाबाके तऽ सबसँ नीक भाङ्ग लगै छनि आओर गङ्गाजल। गङ्गाजल चढ़ाउ, पञ्चामृत बनाउ। पञ्चामृतमे की सब रहै छै तऽ दूध, गायके दूध, गायके दही, गायके घी, गङ्गाजल, मध, ई सब रहै छै ओहिमे। तऽ हुनका चढ़ाउ, सबटा मिला लिअ, शक्कर कनि सेहो रहै छै, आर ओकरा मिला कऽ तहन भोला बाबाके चढ़ाउ। भाङ्गमे दूध दऽ कऽ पीस लिअ, कनि चीनी धऽ दियौ, से हुनका चढ़ाउ। बेलपत्र चढ़ाउ। सम्भव तऽ नहि होइ छै हर जगह भेटनाइ ई सब चीज। उज्जर फूल हुए तऽ चढ़ाउ। प्रसाद जतेक हुए, आक धथूर, हुनका तऽ उएह सब पसन्द छनि। आइ बैर सेहो चढ़ैए अपना सबके। सबटा चढ़ाउ। आ पारनो ओहि लऽ कऽ आइ होइए, नहि ओ रहत तहन धात्री लऽ कऽ। आओर सब, आओर सब की सब चलै छै से सब कहियौ सबगोटा। केना छी अहाँ सब, केहन छी? आब तऽ फेर आबि गेल लगन सब बियाह दानके। कैसे हैं आप लोग? जुड़िए, मैं भजन सुनाऊंगी, आइए। एकटा बड़ नीक हमरा ओ गीत लगैए, से अहाँके हम सुनबै छी, कनि सुनू। जाको कतऽ बैसल छी हे यौ भोले दानी, जाको कतऽ बैसल छी हे यौ भोले दानी, कहबै गजाक ककरा, कहबै गजाक ककरा, सुनतै के यौ मसानी, जा कऽ कतऽ बैसल छी हे यौ भोले दानी, जा कऽ कतऽ बैसल छी हे यौ भोले दानी। आओर सब आओर सुनायब हम गीत सब। आइ तऽ हुनके दिन छनि भोला बाबाके, तऽ हुनका ओहि सब सब चीज चढ़ाउ, जल, बेलपत्र, फूल, अक्षत, दूभि, तुलसी नहि चढ़ै छनि हुनका। खूब मोनसँ पूजा करू तऽ आओर हरदानी छथिन, किछो चढ़ेबनि, जलो ढारि देबनि तऽ ओहो सब खुश भऽ जाइ छथिन। हुनकर तऽ हुनका सनके तऽ केओ छथिन नहि, देवोके देव महादेव। आओर सब सुनबियौ, अहाँ सबके पूजा भऽ गेलै? कतऽके के छी कनि कमेन्ट करियौ, के सब कतऽसँ पूजा केलहुँ हेँ, कतऽ केलहुँ हेँ। हम तऽ अपन अपन सोसाइटीमे मन्दिर अछि, ताहिमे केलहुँ हेँ पूजा। अहाँ सब कतऽसँ केलहुँ हेँ पूजा, कोन कोन भगवानके, कतऽसँ छी, कमेन्ट करै जाउ। हेलो, हेलो, आब अकरे मासमे चतुर्दशी हैत, अथी शिवरात्रि हैत, भोला बाबाके गौरी जीके शादीके दिन छनि ओ। तऽ एकर बाद ओ व्रत हैत फेर, तऽ ओ तऽ ई तऽ दिने भरिके होइए व्रत, रातिमे तऽ खेबै बिना प्याज लहसुनके सभगोटा, लेकिन शिवरात्रि जे हैत मासम दिन, तऽ आइ 17 अछि, ओ भऽ सकैए 15-16 के पड़ै, नहि देखलियै एखन हम। तऽ ओहिमे लेकिन रातिमे व्रत होइ छै, रातिमे फलाहार करू, दिनो फलाहार करू, प्रात भेने फेर पूजा कऽ कऽ खाउ। आओर सब की हाल चाल छै, कमेंट करियौ केओ गोटा, तहन हम जवाब देब। जे जुड़ल छी ओ जरूर लाइक कऽ दियै हमर चैनलके, किशोरी झा मैथिलके। आओर हमरा चैनलपर जरूर अहाँके सब चीज मिथिलाञ्चलके भेट जायत, कोन पूजा हेतै, कोन विध विवाहसँ लऽ कऽ मूड़न उपनयन जतेक पाबनि तिहार होइ छै सबके गीतो, आओर कोना हेतै पाबनि, ओहिमे की सब सामान चाही, केना पूजा हेतै, तऽ जरूर सर्च करबै किशोरी झा मैथिलके धरोहर, मिथिला धरोहरके रूपमे अछि, तऽ जरूर अहाँ सब ओकरा सर्च करियौ। आ पुरान पुरान गीत सब भेटत। आओर यदि अहाँ सबके कोनो फरमाइश हेतै तऽ जरूर कमेंट करू, ई गीत गाबऽ लए, ई गीत सुनाबऽ लए, तऽ हम जरूर सुनायब। कोनो विषयके बारेमे, कोनो पूजा पाठके बारेमे अगर जानकारी चाही तऽ कमेंट करू अहाँ सब, तऽ हम जरूर ओकर जानकारी देब, जरूर ओ गीत सुनायब। फरमाइश करू एखनो अहाँ सब यदि चाहै छी कोनो गीत सुनी सुनी अहाँ सब, तऽ कोशिश हम करब जे सुनाबी अहाँ सबके, अगर हमरा पास अवेलेबल अइ तऽ, नहि तऽ फेर हम दोसर दिन सुनायब। हेलो, आओ आओ जुड़ियो अहाँ सब, आइए। हिंदी भाषी ऑडियंस जो बोलते हैं कि आप क्या बोलती हैं समझ में नहीं आता है, आप हिंदी में बोलिए, तो मैं थोड़ा आपके लिए भी बोलती हूँ। फिर हमारा जो कल्चर है, हमारा जो भाषा है अपना मैथिली, वो उसमें भी मैं बात करती हूँ, क्योंकि वो भी मेरे ऑडियंस हैं और आप भी हैं, तो इसलिए मैं हिंदी में बोलती हूँ। सुन बोलिए आप लोगों को क्या सुनना है, क्या जानना है, तो आप कमेंट कीजिए, मैं सब बताऊँगी। या कोई भजन सुनना है आपको, तो मैं अक्सर भजन ही गाती हूँ, और गाना भी आपको अगर चाहिए तो मैं ज़रूर सुनाऊँगी, कोशिश करूँगी। हेलो, कमेंट कीजिए। जी जी जी, मेरे चैनल को सर्च कीजिए एक बार, किशोर झा मैथिल को, और अच्छा लगे तो ज़रूर सब्सक्राइब, लाइक्स और शेयर कर दीजिए, कोई भी पूजा पाठ हो। Thank you जिन्होंने लाइक्स किया उनको। आइए जुड़िए आप लोग। Hello, please subscribe and likes my channel Kishori Jha Maithil. Hello जी, कौन थे आप, क्या लिखे? हेलो, हेलो। चलिए गाना सुनिए, मैं फिर सुनाती हूँ भोलेनाथ का भजन। आज उन्हीं का दिन है। भोलेनाथ से निराला कोई और नहीं है, शंकर नाथ से निराला कोई और नहीं है, गौरी नाथ से निराला कोई और नहीं है। ऐसा बिगड़ी बनाने वाला कोई और नहीं है, ऐसा डमरू बजाने वाला कोई और नहीं है, गौरी नाथ से निराला कोई और नहीं है, शंकर नाथ से निराला कोई और नहीं है, भोलेनाथ से निराला कोई और नहीं है। कि लोग कहते हैं कि बात करने में आपसे बहुत अच्छा लगता है, तो जुड़िए, आप कमेंट कीजिए, मैं बात करूँगी। लोग आजकल लोग ना अपने फ़ायदे के लिए इस्तेमाल करते हैं। जैसे ही इस्तेमाल ख़त्म, काम ख़त्म, बस आदमी को छोड़ देता है। ऐसा होना नहीं चाहिए, बहुत गलत बात है, क्योंकि फिर कभी ना कभी आपको वो काम आएगा और उससे आपको काम लेना पड़ेगा। और किसी को भी छोटा मत समझिए। कहा जाता है ना कि जहाँ काम आवे सुई वहाँ का करे तलवार। तो जहाँ छोटे आदमी का काम है वो बड़ा कुछ नहीं कर सकता है। इसीलिए हमेशा सबसे मिल के जुल के रहना चाहिए, सबसे बना के रखना चाहिए। अगर आप अच्छा ही नहीं कर सकते, किसी के साथ अच्छा नहीं कर सकते, तो बुरा भी मत कीजिए। गलत किसी के बारे में सोचना भी नहीं है, करने की तो दूर की बात है, सोचना भी नहीं चाहिए, क्योंकि लौट के खुद के पास आ जाता है। अभी नहीं आएगा, लेकिन कभी ना कभी वो आपके पास आएगा लौट के। इसीलिए कभी भी गलत काम करने से डरें। और सब कहिए, अभी तो अब ठंडा जाने वाला है, अभी तो मौसम अच्छा हो रहा है, देख ही रहे हैं आपकी धूप है। हेलो, क्या हाल चाल है? की हाल चाल है मिथिलावासी? अभियो जुड़ियो। आउ एक मैथिली भोला बाबा के गीत बहुत सुंदर सुनबै छी, आउ जुड़ू अहाँ सब। तीन नयन मुनि सुतला महादेव, कोना कहून का जय हे। तीन नयन मुनि सुतला महादेव, कोना कहीन का जग हे। देव के देव महेश महादेव, इनका पूजब हम आयु हे। देवके देव महेश महादेव, हुनका पूजब हम आजू हे। तीन नयन मुनि सुतला महादेव, कोना कहीन काज गैब हे। आनी गंगा जल भरब कलश भरि, भुवन पति के चढ़ब हे। बाड़ी जाड़ीसँ भाँग हम लाएब, पीसी कहीन का चढ़ब हे। तीन नयन मुनि सुतला महादेव, कोना कहीन का जगैब हे। कोना कहीन का जगैब हे। हेलो, केहन लागल गीत कमेंट करू अहाँ सब। कमेंट करू, एक दोसरके सपोर्ट करी। जे हमरा सपोर्ट करब, मैसेज करब, जरूर हुनकर हम सब्सक्राइब करब चैनलके। हमरो चैनलके सब्सक्राइब कऽ दिअ, लाइक्स कऽ दिअ, आ हमहूँ जरूर करब। अहाँ सब कमेंट करू आओर जरूर हुनका चैनलके हम सब्सक्राइब करब, लाइक्स करब, शेयरो करब। एक दोसरके अहिना बढ़ाबी तहने बढ़तै, किएक तऽ ई बिना सपोर्टके ककरो नहि हेतै, नहि अहाँके नहि हमरा। तऽ सभगोटा मिलि कऽ एक दोसरके सपोर्ट करी, वॉच टाइम बढ़ाबी आओर सब्सक्राइबर बढ़ाबी। एक दोसरके करबै तऽ भऽ जेतै सभटा। हमही सब पाछाँ छी मिथिलावासी सब, बाँकी देखियौ कतऽ आगाँ बढ़ि गेल सब। हमरा मिथिलावासीमे की छै एकटा तऽ अनका हम करबै, अपनाके नहि करबै। नहि, ई नहि होयबाक चाही। कमसँ कम एतेक मिथिलावासी हमसभ छी यूट्यूबपर, फेसबुकपर सब जे एक दोसरके जे सपोर्ट करियै ने तऽ सब आगाँ बढ़थिन आओर सब पैसा कमेथिन, तऽ सब खुश। तऽ सब गोटा मिलि कऽ कमसँ कम मिथिलावासी, मैथिली भाषी जे छी, जे एक दोसरके जरूर सपोर्ट करू कमेंट कमेंट द्वारा, आओर फॉलो करियौ, सब्सक्राइब कऽ दियौ, तऽ देखियौ कतऽ कतऽ सब पहुँच जेतै। एक दोसरके कमेंट करू। हमरा जे कमेंट करब, जे सब्सक्राइब करब, लाइक्स करब, हमहूँ करब ओकरा जरूर। हमरा आग्रह जे जरूर करी अहाँसभ, यदि नीक लागत हुए तऽ। हमरा पर बहुत पुरान पुरान गीत सब भेटत, धरोहर सब मिथिलाके। तऽ जे सब जुड़ल छी जरूर सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक्स कऽ दियौ हमर चैनलके। जबरदस्ती नहि छै, रिक्वेस्ट कऽ रहल छी हम। कतऽसँ छी अहाँ सब से लिखू। हम तऽ मधुबनी जिलासँ छी। अहाँ सब के सब छी मधुबनी जिलासँ, ओ सब लिखू। तऽ कतऽ कतऽके छी अहाँ सब लिखू, तहन हमहूँ बतायब जे मधुबनी जिलामे हम कतऽसँ छी। अहूँ सब लिखू, अहाँ सबके नैहर कतऽ अइ, सासुर कतऽ अइ, कतऽ गाम अछि, कोन जिला अइ बिहारसँ, कतऽके छी अहाँ सब, कतऽ रहै छी, करू कमेंट। हेलो, प्लीज चैनलके हेलो। बात तऽ बहुत रहै छै करऽके, तऽ आइ हम ओही सबपर बात करै छी जे एक दोसरके केना सपोर्ट करियै, एक दोसरके बढ़ावा दियै। किछु सुनऽके अइ अहाँ सबके तऽ हमरा सबके कमेन्ट करू, किछु पूछऽके अइ तऽ कमेन्ट करू। हम जरूर ओकर जवाब देब। हेलो। हेलो। Thank you. आपने जो कमेंट किया उसके लिए thank you. Please subscribe कर दीजिए मेरे चैनल को, लाइक्स कर दीजिए, हो सके तो शेयर भी कर दीजिएगा। N A stronger. Thank you likes के लिए, सब्सक्राइब भी कर दीजिएगा प्लीज़। आप लोग की बदौलत ही मैं यहाँ तक पहुँची हूँ और आगे भी कोशिश जारी है मेरा। आप क्या सुनना चाहते हैं, कोई भजन सुनना चाहते हैं या कुछ टॉपिक पर बात करना चाहते हैं तो मैं कर लूँगी। कहाँ से हैं आप बताइए? कहाँ से हो आप? की हाल चाल छै मिथिलावासी? मैथिलीमे एखन गीत सब तऽ बड़ नीक सब अइ, मैथिलियो गीत सब। तऽ मिथिलामे जखन एकटा गीत चलल बड़ बहुत नीक लगै छै, ओकर म्यूजिक एतेक बढ़िआँ छै। मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलकैन गे तू ऑनलाइन रही है, गे तू ऑनलाइन रही है। इम्हरसँ लिखबो तू केहन छै, उम्हरसँ लिखिहे फैन गे तू ऑनलाइन रही है, गे तू ऑनलाइन रही है। मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलकैन गे तू ऑनलाइन रही है, गे तू ऑनलाइन रही है। आओर सब की हाल चाल छै मिथिलावासी सब? साँझके तैयारी हेतै खानाके। एतऽ सीम जरूरी छै खानामे, केराउके साग, सीम आ बैर लऽ कऽ पारन। हेलो। कभी कोई चीज़ का घमंड नहीं करना चाहिए, चाहे आपके पास दौलत हो, शरीर हो, सुंदरता हो, पैसा हो, कोई चीज़ का भी, क्योंकि वो हमेशा के लिए नहीं है एक जगह। लक्ष्मी जी ना हर जगह घूमते रहती हैं, उनको हर जगह एक जगह बैठा हुआ अच्छा नहीं लगता है। घमंड कभी भी किसी को नहीं करना चाहिए और ये नहीं दिखाना चाहिए हम बड़े हैं। कब आप छोटा हो जाएंगे समझ में नहीं आता है। भगवान की क्या इच्छा है, भगवान ने दिया है आपको तो आप और अच्छे से व्यवहार कीजिए। कहते हैं ना कि जब पेड़ पर फल लगता है तो नीचे झुक जाता है। इसीलिए झुक जाना चाहिए। झुकने का मतलब कोई आपको झुकाएगा नहीं, मतलब क्या नम्रता जिसको बोलते हैं, संस्कार जिसको बोलते हैं, अपने संस्कार में रहना चाहिए। हेलो, बोलिए। कुछ और कमेंट कीजिए। आजकल देखते हैं हर किसी कोई माने कुछ न कुछ, कुछ न कुछ यूट्यूब पर बताते रहता है, ये करो वो करो, लेकिन होता कुछ नहीं उससे है। भाई जिनको बताना है वो थोड़ा अच्छे से बताइए कि क्या कर सकते हैं बढ़ाने के लिए। कैसे कर सकते हैं, अच्छे से समझाइए, क्योंकि सबको पता नहीं, आपको भी पता नहीं होगा, आपने भी कर कर के ही पता किया है। प्लीज़ छोटे चैनल वालों को सपोर्ट कीजिए। हेलो, आउ मिथिलावासी सब, कतऽ छियै अहाँ सब? आउ आउ। भोला बाबाके 5 अक्षरके तऽ मंत्र बहुत नीक, ओम नमः शिवाय, ओकर जे मंत्र अछि ओ सभगोटाके लगभग अबिते हैत। नमामि अथी नागेन्द्र हराय जे छै, ओ पाँचो पाँचो नामसँ अछि, ओम नमः शिवाय, नमः शिवायके। हुनकर तऽ महामृत्युञ्जय मंत्र बहुत पैघ आओर बहुत काज करै छै ओ मंत्र, तऽ ओ लगभग अबिते हैत सभगोटाके, लेकिन तब सुनू। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। आब जुड़ियौ, अहाँ सब जुड़ियौ। की हाल चाल छै कहियौ? की सब भऽ रहल छै? कमेंट तऽ करू केओ गोटा मिथिलासँ। बहुत बहुत धन्यवाद छनि हिन्दी भाषी सबके जे कमेंट करै छथिन। अहूँ सब कमेंट करियौ, मैथिलीमे की सुनऽ चाहै छियै, की की विचार अछि, की हम कही अहाँ सबके, की कऽ सकै छी अहाँ सबके लेल हम, कथी पर बाजू, कोन टॉपिक पर। हेलो, हेलो, ये कमेंट कीजिए आप लोग। एकटा एखन बड नीक गीत छै, मनोज तिवारी जी गेने छथि, ओहो हमरा बड नीक लगैए। हाँ हम बिहारी हैं जी, थोड़े संस्कारी हैं जी। हाँ हम बिहारी हैं जी, थोड़े संस्कारी हैं जी। हमरा तऽ अबैए नहि पूरा, लेकिन बहुत नीक गीत लगै छै। तखन एकटा आर गेलथि हेँ जूली झा, ओहिपर बहुत नीक गीत गेलथि हेँ, हमरा बड़ नीक लागल हुनकर गाना। हम मिथिलावासी छी, हँ हम मिथिलावासी छी यौ, ज्ञानक अभिलाषी छी हम। हँ मिथिलावासी छी हम, ज्ञानक अभिलाषी छी हम मिथिलावासी छी। हम आबि गीत लऽ कऽ, हमरा बड्ड नीक लगैए। आउ कमेंट करू अहाँ सब, आओर की सुनऽ चाहै छी, की हम सुनाउ। जरूर हमर चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक्स कऽ दियौ। हेलो। हेलो, आउ जुड़ू अहाँ सब। की सुनबै आइ तऽ हम भोला बाबाके भजन सब सुनायब। कन कन में ओम समाया है, प्रभु कैसी तेरी माया है। कन कन में ओम समाया है, प्रभु कैसी तेरी माया है। गंगा में ओम है, जमुना में ओम है, गंगा में ओम है, जमुना में ओम है, सब नदियों में ओम समाया है, प्रभु कैसी तेरी माया है। कन कन में ओम समाया है, प्रभु कैसी तेरी माया है। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। प्रभु तेरे चरणों की मैं, प्रभु तेरे चरणों की मैं रहूँ हमेशा दास। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। जुड़िए आप लोग। हेलो, हेलो, कमेंट कीजिए। करो मिथिलावासी सब, और वहाँ सब जुड़ू। चलिए भैया आप लोग भी जुड़िए और कमेंट कीजिए। आजकल जो फोहर पाना वाला गाना सब चला है वो सब बिल्कुल ही अच्छा नहीं लगता है, किसी को भी अच्छा नहीं लगता है, चाहे कोई हो। हेलो, अब तो ठंडा जा रहा है। और सब कहिए, क्या हालचाल है, क्या कर रहे हैं आप लोग, क्या हो रहा है? ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। नमस्ते सभी को। अब मैं विदा लेती हूँ, फिर जुड़ूंगी इसी टाइम।